एजेंट सब कहाँ एलो बौआ सब अखन तक नहि एलो एजेंट ओ टाइम तऽ देने छलै अखन के कहलकै आबि रहल छै 5 मिनट मे। बहुते खराब भऽ गेलै बैठले। आब आओर 5 मिनट देखू ने, आधा घंटा बैठिए गेलियै तऽ हमरा 5 तऽ मिनट लगै आओर छै देख ठक लियौ। अर्जेंट नहि छै हमरा लग रहल छै। नहि नहि, छै कने विश्वासिलोए छै। आब देखियौ केना करै छै। हेलो। देखै छियै, आवाज आबि रहल छै। हेलो। नमस्कार यौ एजेंट। नमस्कार, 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 नमस्कार। हेलो। अच्छा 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 अच्छा। यौ, फोन राखू ने एजेंट जी, कने हमरो के बात। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। 1,25,000 टका महीना कमबै छै? बहुत देर से बैठा देलियै। अच्छा, ई रामलाल के कमाल छियै की? हम अहाँके एरे गेरे एजेंट नहि ने छियै। जी जी। लगै छै। अच्छा, ओ जे छै से बांसा कंपनी में जे गेल रहै, तकरा कते छै? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अच्छा, ओकरो 75,000। अच्छा, घुरि कऽ बना सही आयल तऽ हमरा ले एकटा अंग्रेजिया जूता ननी आबियौ। अच्छा अच्छा, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। हाँ, तनिक रामलाल के पटेल आ विदेश का आदमी बाम नहीं गेल छै की? अरे मरते बाते छोड़ू ना, जते भी गेले हमरा एरिया पेठिया के, सब अहाँके 3 मंजिला मकान ठोक लेलकै। कोई पेट्रोल पंप खोलि लेलकै तऽ कोई जूता कंपनी खोलि लेलकै तऽ कोई सुइया धागा के कंपनी खोलि लेलकै। बढ़िया दिमाग। अच्छा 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 अच्छा। वाला लोग नगे नाम से। अच्छा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और चार पांच आदमी चलि आयल छै उड़े वाला से, एकरा से बात करी के बाद में बात करी। उड़े वाला यौ। Okay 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 okay, good morning, good. अरे वाह, अरे वाह। यौ एजेंट जी, तब केना छै? हमरा आरके कते दिन में फ्लाइट कहै छलियै तहिये? अच्छा, एकटा बात कहै छी अहाँके। अखनी जे फोन आयल रहै, रामलाल उड़ेने छै, 1,25,000 टका महीना उठाबै छै। एकटा अहाँके 75,000 रुपया महीना। एवं प्रकार से हमर उड़ेल आदमी सब टॉप 10 में छै जी। अच्छा, अहाँ सब कोन कोन देश जेबै से कहू तऽ। हमे तऽ दुबई जेबै, लेकिन काम की छै से कहबै तब ने। अच्छा, दुबई। अपने? मलेशिया जेबै। अपने पछाड़ीमे? कतार। अपने? हमहूँ कतारे छियै भाईजी। अच्छा, अहाँ सऊदी अरब कहलियै? जी। अहाँ कतऽ कहलियै? एकोटा स्टैंडर्ड देश दै लए तैयार नहि छी हँ। यौ, हम दुबई जेबै यौ। स्टैंडर्ड कोन देश के वीसा छै ताहिमे? देखियौ, हमरा लए जे छै, हम अहाँके इंटरनेशनल एजेंट छियै, एरे गेरे एजेंट नहि छियै। हम अहाँके अमेरिका जे छै से पठेलियै दू आदमीके, दू आदमी ओतहि रहि गेलै, ग्रीन कार्ड बना लेलकै। अहाँके पाँच आदमीके जे अहाँके इंग्लैंड पठेलियै, इंग्लैंड से घुरि कऽ नहि एलै। ओहि दिना घर दुआरि बना लेलकै, धिया पुता ओतहि छै। एक मिनट अहाँ करू। हेलो, speaking Ramlal. Okay okay okay. Agent जी। हाँ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बैठू, बैठू। आउ मिता, याद छी। जी जी जी। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। Welcome, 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 welcome. अच्छा अच्छा अच्छा। अहूँ सब विदेशे जाय वाला छी? हाँ यौ, हमरो के विदेशे जाय वाला छी। अहाँ सब कोन देश जेबै? Hey, I am fine, thanks, and you? हवा बेसी मारि रहल छै। ओके ओके ओके। हँ, लगे गप बेसी। नहि नहि, एकर नाम बड़ चलल छै। बड़ चलल छै। जे कहै छै ओए से करै। शांत रहू यार। नहि, अपना मे बात करै। अच्छा, डिस्ट्रीब्यूटर। कोन देश गेल लेकिन की अहाँ सब? हमरा आर के नहि जेबै, भाय जेबै। शोरूम। इनको भाई छै, हमरो भाई छै, हम दुनू मिताल। प्लम्बर। फर्स्टे जाय वाला छियै की? कुकिंग। नाम सुनने छलियै। हाँ, हाँ। एजेंट जी। अच्छा, ओके ओके। हमरा आरके बहुत दूर से एलहुँ, अहाँके नाम तऽ बहुत दूर दूर तक चलैया। अच्छा कहू, हाल खबर बढ़िया छै? हाल खबर बहुत बढ़िया, मैया के कृपा से। आब हमरा हमर जे पेशे वएह छै जिनगी ई करनाइ। अहाँ सब पहिने ई सब बहुते काल से छै बैसल बैसल, अहाँ सब 5 मिनट बात करै छी। हेतै हेतै। Don't mind please, okay. अच्छा, प्लम्बिंग के एकटा सीट छै अहाँके, एहिमे 18,000 ओहिठिना के टका। 18,000? अहाँ बीचमे ओवरटेक नहि करू प्लीज। लिसनिंग पावर आदमी के चीज नहीं। 18,000 तऽ बहुत। कोन देश के यौ भाईजी? दुबई अहाँके, कतार के छै अहाँके हॉर्स वारिंग, अहाँके ई सऊदी अरब कहलियै कुकिंग, हाँ मलेशिया कहलियै नोट भोट के फैक्ट्री छै। कंप्यूटर के सीट नहीं छै, खाली अहाँ साइड में रहू। अच्छा, अपने कतऽ कहलियै? कतार। कतार में अहाँ कहै छै से एकटा कंपनी के 10टा टैक्सी छै, टैक्सी चलबऽ पड़त, ड्राइवरी यऽ। लाइसेंस नहि बनेने छै भाईजी। अपने? मलेशिया। मलेशिया। मलेशिया में अहाँके अथी के फैक्ट्री में जाय पड़त। अहाँके ओहिठिना जे छै से फूलही के बर्तन सब बनै छै। बर्तन के खाली पैक कए के टेबुल पर राखि दियौ, लोडिंग हेतै। अहाँके 17,000 जी। 17,000 नेपाली की उ मलेशिया के? नेपाली आ मलेशिया के गप नहि, अहाँ चुप रहू ने यार। एजेंट जी, फरांक बात नहि कहबै, एना कहबै, हवे के बात ताल में कहि देबै। अखन 17,000 18,000 कहै छियै, ओतऽ तोरा सब गेल जे फँसि गेल जे कहै छै 2,000 रुपया नहि। अरे, अहाँके सामने में 1,25,000 50,000 कहलखिन तलब यौ। देखियौ, जेने छै तऽ जा, नहि जेने छै तऽ हमरा 25टा फेर आबि रहल छै उड़े वाला। ई दूटा भाईजी सब आयल छै, एकरो सबसँ बात करऽ पड़तै। 3.5 लाख अहाँके मलेशिया के, अहाँके दुबई के 3.5 लाख अहूँके लागत। कतर करिए ने अहाँ, कतर के 2.5 लाख लागत। अहाँ सऊदी अरब, सऊदी अरब 2,75,000 से कम नहि। काम आयो है फेर एजेंट नहि जी। दे देबै भाईजी, हाउस वायरिंग कहलियै, फेर दोसर काम मे देबै। एजेंट जी हो, ओ तऽ कहै छै सरकार फ्री टिकट फ्री वीसा छै, तऽ एतेक पैसा किया लै छै? कनि मिला के। देखियौ, बोली में या कागज में फर्क छै भाईजी। उ लॉलीपॉप के संज्ञा अगर बुझबै तऽ अहाँके बात छी। रामलाल अहाँके डुप्लीकेट काम नहि करै छै। आ पानि पीउ तऽ अहाँ सब पहिने कनि गुजर जइयौ। ई हमर मैडम भेलै, नमस्कार करू। अरे, पानि सबके दियौ। देखियौ, फैसिलिटी देखियौ ने। नहि, से तऽ हमर यार किछु घर परिवार के संस्कारे किछु आओर छै की। से तऽ देख रहल छी, मगर भैया के दुबई दियौ के बेटा। 3.5 लाख रुपया ज्यादा नहीं रहल लऽ रहल छी अहाँ? दे रहल पानि पियै। अहाँके आइ काल्हि डॉलर के भाव बढ़ि गेल। ई एजेंट जे रहै, हे तऽ आब पहिने अहाँके भैंस चरबै छै। यहाँ पर विश्वास है। आ ओना से एलै एजेंटे। जी। देखियौ ने स्टेज। पूरे लेबै कि पूरा के पैसा के छूट? अरे, 10 5 टका के तऽ कोनो बाते नहि छै। 10 5 टका मात्र। चाहिए तो चले, बहुत तो ठीक है, लेकिन ले जा जाओ। पकड़ू, 10 5 टका के मतलब नहि। राखू ने, बुझली। बात 10 करै छी 5 कनि हजार एजेंट जी रुपया से। कखनो छूट रहत। ले ले। ठीक छै भैया, पिय ने ताबे। भेलै ई सबके बात भेल भेल? भेलै भेलै। आब हमरा हमरा आरके बात करै छी कनि एजेंट जी से। चलू, कहलू की एजेंट जी? हेलो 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 हेलो। बहुत फोन आबै छै। ओए, स्पीकिंग रामलाल हेयर। कामे काज देने के। हाँ। भाभी जी। हाँ, बोलियौ। ठकै ठकै नहि ने छै? के दाय के दाय, यौ, ई बात अहाँ बाजबो नहि करियौ। हिनकर नाम देश विदेश में सब जगह नाम चलै छै। आ देखै अच्छा, छियै, अच्छा, अच्छा, अच्छा। लाइन लागल रहै छै, 10 दिन ओए। लाइन लगबै छै तऽ एक दिन नंबर don't आबै छै। स्पीक प्लीज। हाँ। अहाँके 36टा visa. Okay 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 okay. सुनू ने। केना छै कहलू तऽ की? हमरा आरके की करल जाउ? देखियौ, अहाँ कहै छै परसू खिना जे छै ने, परसू खिना अहाँ कहै छै जे पैसा तऽ जे छै से अपने सब जे छै से हमरा अकाउंटमे नंबर अकाउंट लिखू तऽ ओना स्टैंडर्ड तरीका से काम करै छै। पैसा पहिले दिए पड़तै? जी। कि उड़ा वक्त में लेबै ने? जी ने। पहिले पैसा दिअ पड़त। पैसा अकाउंट में लगबऽ पड़तै, तकर बाद जे छै से हम सारे काम करै छी। अकाउंट नंबर लिखू। एग्रीमेंट पेपर बना के देबै कि नहि देबै? एग्रीमेंट पेपर एहिमे नहि छै सर। और एजेंट सब दै छै? हाँ तऽ और एजेंट सब लऽ अपने जाओ। अगर विश्वासे पर काम चलै छै भाईजी। अकाउंट नंबर लिखू। तऽ कहू अकाउंट नंबर। 093। पकटिया रहै छै ओ दै छै लेकिन ए don't speak यार। 093 92 91 हमारी कोन नंबर भेलै यौ? 98 97 96 95 98 लास्ट में 01। बहुत लंबा अकाउंट ये। हाँ। अकाउंट नंबर लंबे होइ छै। लंबे है जैसे। रामलाल is a carpenter. ले कहू। अच्छा लिए जाओ अपने सब जाओ। अकाउंट में का पैसा डाल देबे अपने सब। रामलाल कारपेंटर ई की भेलै? ई फुल नाम भेल। जाइत भेलियै अपने कारपेंटर? जी जी जी। अरे जाओ अहाँ सब जाओ। कारपेंटर ये भाईजी नमस्कार। नमस्कार नमस्कार। विश्वास से लेकिन अहाँ बढ़िया से हमरा के काम में भेजा आब एक बढ़िया बार काज देखियौ सुनि ले जाओ, अगर जे कोई पैसा में एलै से एबै, अगर देरी करबै तऽ हाँ। हुनकर जे छै से नहि बनत। मतलब टाइम देते तब ने यौ। हाँ। परसू केना जे छै से अपने सब पैसा सारे ट्रांसफर कर देबै। 3 दिन के टाइम मिलल। हाँ तऽ हमरा सबके ठकेना नहि छै, ब्याज में उठबै छियै पैसा। नहि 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 ठकाय के तऽ कोई जाओ। सवाले नहि होइ छै। अरे जाओ अंगना जाओ। आब अपनो गाना घुसि के बात करै छी नीक से, बुझलियै? बाप रे मूड ऑफ भए गेलियै, हरदम आदमी आबिते जाइते रहै छै। हँ, जैते तेने कामे तेहने करै छियै तऽ। हमरा आरके जे छै मीतो के एकटा भाई छै, एकटा भाई हमरो छै, बुझलियै एजेंट जी? ओके। ओ आदमी के विदेश जायके छै, कोन एहन देश जेतै जे कनि कमे पैसा में नीक काम भेट जाय, नीक आमदनी हो? देखियौ अहाँ आरके जे छै युवा लोग छै, अहाँ आरके कनि माय डियर लोग छियै जकाँ लगै छियै खानदानी। अहाँके बहरैन आ ओमान के 2टा वीसा बड़ी खतरा है। बहरैन ओमान के? जी पढ़ल लिखल ये कनियो? हाँ हाँ पढ़ल छै, +2 पास छै। अहाँके मिता भाई? हमरो 11 में पढ़ै छै। एकरो अहाँके +2 में छै। देखियौ बहरैन के एकटा काम एहन छै, अहाँके सुबह उठू, पत्रिका पढ़ू, पत्रिका पढ़ला के बाद में अहाँके चाय आयत, चाय अयला के बाद में जे छै से अहाँ कनि कला जे छै से अहाँके फैक्ट्री जाय पड़त। फैक्ट्री में अरे काम कीजिए, काम करो, ए करो, एना करो, कर लकै फेर चलि आउ, खाना खाओ, फेर फेसबुक चलाओ, आराम से सुति रहू। काम एहन छै। काम एहन छै, काम के नामे ने कहलियै, खाली काम एहन छै खाली करू। फैसिलिटी मात्र देतै। सुपरवाइजर। सुपरवाइजर कोन कंपनी के, कोन काम के? अहाँके ओहिमे डेल्टा कंपनी के धूरा बनै छै। डेल्टा कंपनी। अहाँ सब पढ़ल लिखल नहि छियै, समझै नहि डेल्टा छियै। कंपनी जेना एल जी छै ने कंपनी, तेना डेल्टो कंपनी है। इलेक्ट्रॉनिक वाला? हाँ हाँ इलेक्ट्रॉनिक। ए ओहिमे रहतै? कहलहुँ थोड़े देर रुकि जाउ ने, अहाँ खाना खा लिअ। रातिओ नहि अहाँ खाइ छियै, नहि दिन खाइ छियै, केना ठहरबै बताउ? आँय साँझे साँझे बड़ा अहाँ सब खाना खेना छियै? हमरो आरके तऽ खा के एलहुँ। अच्छा लिए चलिए चलिए, अच्छा चलू आबै छी। सुनू ने, जल्दी आउ। ई तऽ बुझि गेलियै, लेकिन हमरा आरके दू भाई के जे जाय लए जेतै तऽ ई की कहै छै, कते पैसा टका लागतै, कनि मिलाइए कह। पैसा अहाँके बहराइन के लागि जायत 3.5 लाख, ओमान के लागि जायत 3.75 लाख। बहराइन के तऽ कहलू, ओमान के जे छै, ओमान के अहाँ जे छै से कंप्यूटर जानी अहाँके भाई? हाँ एकदम। कंप्यूटर पर अहाँके सब कला अथी कहै छै, कथी कहै छै, वर्कर सबके भोरे नाम लिखते। हाँ। नाम लिख कऽ अहाँके पंचिंग होइ छै ने कार्ड? हाँ हाँ। पंचिंग करा देते सब वर्कर के। लंच टाइम में फेर एक बेर बैठे पड़ते, पंचिंग करा देते। दिन भरि में ओके काम छै, ओकर दाम अहाँके 15,000 टका सैलरी छै, अहाँके 0.75 लाख चलत। कै घंटा ड्यूटी करतै? अब ड्यूटी तऽ 9 to 5। 9 to 5, मतलब 9 बजे से 5 बजे तक? जी। अरे सैलरी ने 15,000 छै यौ। ओमान के पैसा छै 15,000? जी। बड़ टका भेलै। बड़ टका सरिया के पूछि लिअ। एना करू ने, दोसर के नहि दए के जे टका पैसा लाग जते कहलियै ने एजेंट जी, ओते हम देब अहाँके। हमरा के देब। हाँ लेकिन एकटा बात छै, 3 दिन में ओकरा आरके ये कहलिए एहि 3 दिन में जे छै से अहाँके बैंक में पैसा लगबऽ पड़त। पैसा लगेबै ने अहाँके आनिए के दए देबै कैशे। नहीं नहीं, पैसा लगा दियौ, कैश नहीं लै छै। अख्तियार आर के समस्या रहै छै ने, काल्हि सीबीआई आर घुरैत रहै छै की। हमरा आर के कनि दोसर स्टाइल से काम करै छी की। से तऽ अहाँके नाम चलैया। 10 देश में अहाँके हमर नाम लए लेबै चलऽ लगत। सही बात छै। तब ठीके छै, तऽ हम जाइ छी, तब जाइ छी भाइके कहबै एना एना काम छै, ओकरोसँ सलाह लए लेबै। सलाह की लेबै, दुआ भाइ ओकर जेठे छियै। हे दे जाओ, हमरा खाना खाइमे बेर भए गेल। हेतै। हे दे जाओ, पैसा परसू अकाउंट नंबर में लिखाइए, अथी पठाइए जल्दी। हेतै, पठाइए दए देब अहाँके हम। जाइ छी तऽ। नमस्कार नमस्कार नमस्कार। हे दे, ओके ओके ओके। चलू मिता, काम बड़ी नीक भेट गेलै। एजेंट बहुत नीक छै। बैठू ना। यौ की भेलै यौ? देखियौ, आइ देखलहुँ बहुत भीड़ भड़क्का। अगर सपड़ि गेल कनिया, हाँ, एवरी दाबी अगर सपड़ि गेलै तऽ रामलाल करोड़पति। ठीक छै, करोड़पति हेबे करबै। काम छै ओहिठिना रोड फुटपाथ पर एहन स्टैंडर्ड काम कहै छियै ने, हाँ, सब पैसा लगबै मारि दे। चलू खाओ, आ दुनू प्राणी अहाँ एतऽ जेबै। आ सुनू ने, हमरा बहिन के बियाह छियै तऽ ताहि लए कहलहुँ कि जे एगो झुमका बढ़िआँ हमरा बहिन। झुमका बना देब अहाँ, कहै छी से चांदी के चप्पल। हाँ, अपना आरके 4 चक्का लेबै, आइस करबै, अपना आरके लंडन चलि जेबै। चलू, जे कोइ नहि करै छै कमाल से करतै रामलाल। तोड़ि दै के छै, कते पैसा ठकलकै, दिमाग घुरल छै। नमस्कार। केना एजेंट की करलक यौ? उठैक के पूरे नाक जड़ देने छै हमरा आर के। अहूँ सब ए, अहूँ सब मतलब ठकैये के अहाँ छै। सब ओना विदेश जाइ छलियै ने? हाँ हाँ, गेल अहाँ रहतै सब एहन छियै लफड़ा। ठका के एलै। अखनी है। हाय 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 छियै। उतारू ओकरा। अहाँ जे छै ओते आदमी के ठकि के अपने एजेंटगिरी करै छै कि की करै छै? ए, के छै? ए, के छै? ए भेलै की यार? एजेंट के लए के तू घुमेने फिरै जेतै से हेतै? एकरा लए चलू तऽ पहिले बान्हू तकर बादे गाम के पंचायती बैठेबै। भेलै की यौ? अरे जबरदस्ती यार। भेलै की? आ पंचायती बैठतै तब पता चलत भेलै की। बान्हू नीक से। हेलै ए, रुकू ने यौ। बान्हू नीक से एकरा। मसागर जी जे ककरो बान्हि देबै अहाँ। अहाँके मसा कर दिए छै, ककरो धिया पुता के ठकि के पैसा लए के विदेश पठा के हकनी अपना लोर मौज काने छै करबै। ओतऽ। आँय? हकनी लोर काने छै विदेश में। आ ई सब जे गेल रहै से केना कऽ हम एतै? ककरा पठेने छी यार? एहि सब के पठेने रहियै ने, हमर भाय गेल रहै ने, कानै जे छै। ए, ई सब कामे ने करै छलै तऽ। कामे ने करै छलै, ई काम करै छलै। यहाँ बांध में लए के अगर गाड़ियो ले तऽ गाड़ियो ले। चाबी ने एकरा ले चल, चल चल एकरा पंचायती लए बैठेबै। चलै गाछ में बान्ह एकरा। ई सब ना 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 चलै, लइए चल। ए, नहि बान्ह, कथी रे? अरे उठा रे। पुलिस के फोन कर दे। चल की हमरा घर वाला के लऽ जाइ छै? दाइ के दाइ। अरे सबके पैसा दे देबै रे। ई हमर साउस भेल। गोलिया बुढ़िया। 4-4 लाख रुपया। पैसा लेलियै बुझै छियै? 3 लाख रुपया नहि लेने। अहाँ सबके नौकरी लए नहि देलियै रहए पैसा तऽ किया हमरा घर वाला के मारै छै? उल्टे 3 लाख रुपया लेने ये। हकनी लोर काने छै हमर भाय। पुछलियौ ने। बुझबी दे। अरे मेरे छाती फाटल जाइ छौ गे। अरे मेरे मुतबै गे। तोरा देखो एकटा बात ओते करनाइ। यौ, ओते ई ओहि ओहि दिना की कहै छलै हमर घर वाला न हेतै जे कस्टमर छियै। गै, नहि गोली ना बुढ़िया की बैठल छै पैसा ठकि ठकि के छाती तर तर फाटल। छाती तर तर फाड़े लोक के बेटा के जे खून बोकर बोकर जे विदेश में काम करे छै हमरो के माय की पैसा हेतै दै छै, कतौ छाती कतौ फटै छै छै। बेटा जे कानै छै बुझी ओतऽ तऽ विदेश तबन में बड़ा से विदेश गेल जो से बुझतो पठा दै छै लोक के ओए, तू काम करे चली विदेश में काम काम नहि करै छलियै तऽ ओहिना नहि गेल छलियै। तऽ तू करे छली एकरा साथे काम हां बिना मेहनते के पैसा हतै ठीक है तऽ काम धरे लक हमर घर बेसी बुझै छै हां चुप बौआ यहाँ कहै छलियै एकरा साइड कर गे एकरा साइड कर बड बजै छौ हमरा ई नहि दै छलौ टका गौ तकर अबे मेरे झाड़ा लगलक हम तऽ कहिया पूरा बहन एकरा संगे एकटा बात कह मैया ए, शांत रहू एकटा बात कह तोरा बेटा के अगर एहिठिना एते आदमी के कोई नीक कहि देतौ हमरा आरके छोड़ि देबो हाँ पूछा दिअ ई एजेंट नीक छै यौ नाम रहते रह की कलियै दोसर बिजनेस रे क्या भेलो के कहलको अर्जेंट पड़ल तोरा मेरे फाइव एक्टिंग स्टार करै छी बुढ़िया ए तू एक्टिंग करै छी हमरा आरके देखबै छी अबे मैं फाइव स्टार होटल चल गेलियै गे सब पैसा उड़ गेलौ गे यो ने मांगे छले गो ई आग लगो दिल बिखनी अखने हमरा बेटा के उठा बाप में चल मैया एकरा कहि दही जते ई युवा सबके पैसा लेना छौ हमरा पैसा लेना छौ सब रिटर्न करै ल मेरे पान पीबै गे जहर पियबो जहर आ पानि पियै छी सुनि ले पैसा देतौ मैया से कह नहि देतौ से कह एकरा हड्डी देबो अखन ट्रैक्टर पर अरे मोटरसाइकिल के चाबी छौ ने रे तखन से बहुते मार लगो गे भैया के गे चलि गेल अहाँ सबके हाथ ई जोड़ै जरा छी जे एजेंट के हमरा घुमबै सुहाग के वाला बचा गाड़ी लिअ हमरा लागे छै। सुहाग ने अहाँ सब उजारू हाथ जोड़ै छी अहाँ सबके सोहाग ने उजाड़ू आ जकर बेटा उजड़ि गेलै से बेटा उजड़ गेलै तऽ हमरा विचार से टाट लगे फेर ओ सब बेल जाई रे बुझै छै कते बाबा हे सब काम कल जोड़ै छौ जते के ई लेना हेतौ टका हमरा 5 कट्ठा बेचो पड़तम सबके टका देबो छापो लगा के ब्याज लगा के लेतो एगो दए देबो। तोरा आर के मलेशिया जे देखली तऽ बियाज में से भेलै ने। रहै छै लोक के तोरा देख लेबो हमरे चुप न तू कपार चारुआ हमरा बिल टौआ दूटा जो तऽ फंसल छै ओकरो निकालऽ पड़तै ने हमर ई सब तऽ एलै कहुना कऽ हमर दू आदमी जे भाय विदेश में कानै छै मैया से केना के एतै एकरा पहिने कही ओकरा सुधारे पक्ष में लगल छियै रे लेडीज छियै रुपया छियै की कली पैसा अहाँ के जे छै हमरा बहिन के बियाह भेलै ने ओही में खर्चा भऽ हमरा गेल बहिन के बियाह भेलै उहे में खर्चा एतना तोहर की कमा कमा राखने छौ बपौती बाबा हे सबके हम कल जोड़ि कऽ कहै छियौ एको टका ने ककरो राखबो 5 कट्ठा जमीनो बेच कऽ हम छापो लगा कऽ उठा भैया बचा देने गो भैया बचेतऽ दए देबो सबके टका भैया अपने भैया हाँ छोड़ि दियौ हमरा। पैसा दे दे हमरो के विदेश गेलियै की की भोगऽ पड़लै से हमरो के बुझै छियै एकटा भाईजी बात कहू अकर माँ जी चलि एलै ओहि दिना नहि रहै एकरा घरवाली पे एक रति विश्वास नहि छै हमरा आरके एकर माँ एलै ठीक छै कहै छै देबै पैसा मैया तोरे बात पर तोरे देख कऽ छोड़ि रहल छौ एकरा बाबा बुझली 5 कट्ठा तू छी ने साक्षी में हम 5 कट्ठा बेचो पड़तै बेच कऽ हम बाबू हे सबके टका दए देबो एते आदमी सुनि रहल छौ पैसा जे नहि देलही आ दोहरा के जे एलियो बेटा के टांग हाथ टूटि जेतो आ जेल में जेल में बंद सेहो कए देबो। बंद करबो ठकी दए मुदा देबो सबके दए देबो दए देतै कागज वाला भैया गो कागज ओगो खोल दे तर तर फाटल जाइए गो नहि अखन बोल नहि बोलल नहि है जखन बड़ बात छै पैसा जे ठकने छै खोल दे भैया गो खोलि दियौ खोलि नहि दियौ राखबो बात बाबा बुझि लिअ पैसा छै जेना तेना होना हमर भाय सब ओतऽ फंसल छियौ छाप लगबऽ पड़तै हमरा उठा के दए देबो सब भैया एगो गप सुन ले एकरा कहि दही की होइ छौ नहि आइ से देलही पैसा ठकबारवा एजेंटगिरी नहि करै लए से अगर बुझले मोबाइल के ना छीन लेलकै भैया गो मोबाइल यही छोड़ा लेलकै रे दही ने एकर मोबाइल ले। अहाँ मोबाइल से कथी कर दे करतौ कर दे 1.5 लाख 2 लाख। हां 1.5 चल लाख ले 2 लाख। मोबाइल ले चल। मैं गई तो चल लोग देखो न कहे मुंह में ला जाइए गे। ए, काम कथी ला करी लेन अर्जेंट ला बोली ठकली लौका।